आइ काल्हि दहेजके लऽ कऽ बहुत बेस रास भ्रान्ति पसारल जा रहलैए आओर दहेजक कारण बेटीके मारि देल जाइ छै, बेटीके घरसँ निकालि देल जाइ छै। आओर अपने लोकनि एखन देखने हेबै कि बड़का राजनेता बिहारके हुनकर पुतोहुके सङ्गे की भेलनि यऽ ऐश्वर्याके सङ्गे। अहाँ सबके बुझले अइ, मीडियामे सब किछु देखै छी। अहिना हमरा गाममे एकटा कविजी रहथिन। ओ कविजीके जखने घटक कोनो आबै तऽ ओ कहथिन, हे तिलकक जकाँ जस्ट मोटरसाइकिल मस्ट, कनिया चाही फर्स्ट, बात कहल स्पष्ट। आ जी तिलकक टाका जस्ट मोटरसाइकिल मस्ट, कनिया चाही फर्स्ट, बात कहल स्पष्ट। शगुनमे सोनक चेन, धोती सुपर फैन, दामीक बाटा बूट, पेंट शर्ट आ सूट, कहू शर्त मंजूर नहि तऽ नापू धूर। आब बरियाती कोना जायत तऽ चढ़त किछु कार किछु टेकर बस, चढ़त बराती ठसम ठस, छेना के हो विविध मिठाई, रेहू के मूड़ा जतबा खाई, दूध दही सबटा हो सुच्चा, पानि ने फेंट सकै कोनो लुच्चा। आब तऽ बरके बाबूसँ बेसी बरक माय घटकैती करै छथिन। तऽ ओ टनसँ बजली बरक माय, टनसँ बजली बरक माय, कहलथि हेतनि नीक जमाय, गाम घरमे की छै फेंट, बौआ हमर दिल्ली सेठ, बौआ हमर दिल्ली सेठ। लेकिन ओ कविजीके ई कविता धरले रहि गेलनि, किएकि बेटाके बियाह नहि होइ छलनि आओर बेटा बुढ़ापाके दिस प्रस्थान कऽ गेलनि। तऽ बुढ़ापा दिस बेटा जखन जाय लगलनि तऽ आब लोकसभ मजाक उड़बनि, केओ कविजी बेटाके बियाह नहि भेल, केओ कविजी बेटाके बियाह नहि भेल। तऽ कविजी कहथिन, हे यौ बाबू की कहू कोना कहू, हमर संसारमे आगि लागि गेल। यौ बाबू की कहू कोना कहू, हमर संसारमे आगि लागि गेल, रहल सहल सम्मान सब छाउर भऽ गेल। औ जी पहिने जेठका बेटा आधा प्राण लऽ लेलक, औ जी पहिने जेठका बेटा आधा प्राण लऽ लेलक, कतबो बुझौने आदर्श बियाह कऽ लेलक, आब तऽ अनर्थ भऽ गेल, छोटको बेटा समर्थ भऽ गेल, बुढ़ारीमे हमर मुँह सियाह कऽ देलक, बुढ़ारीमे हमर मुँह सियाह कऽ देलक, हम बम्बइ जा कऽ 22 वर्षक विधवासँ बियाह कऽ लेलक। जी तऽ दहेजक जे अहाँ सब रखबै मोनमे जे हमरा दहेज चाही, तऽ आब आइ काल्हि बेटियो कोनो कमजोर नहि छै। किछु समय रुकि जाउ, लड़कावला ई जे बर पक्षवला एतेक चौड़गर होइ छियै, किछु दिनके बाद अहाँ अपना बेटाके लेल कनिआँ ताकब, अहाँके नहि भेटत। तैँ समस्त लोकनिसँ आग्रह जेकि हमर वीडियो देख रहल छी, तऽ अपने लोकनिसँ आग्रह करब जे बेटीके सम्मान देनाइ सभगोटा सीखी। बेटी लक्ष्मी छै, घरके सरस्वती छै, आओर बेटीके सम्मान देनाइ सभगोटे सीखी। हमर कविताके मात्र उद्देश्य इएह अइ जे बेटीके लेल लोक कहै छै जे हौ बेटी जन्म लेलकै फेर एकरा बियाहमे एतेक खर्चा हेतै, एक तऽ एहि चीजके मोनसँ भ्रान्ति आब निकालि लिअ, किएकि आब बेटी आओर बेटामे कोनो फर्क नहि छै। आओर हमर अगिला कविता आबि रहल अइ ओसके बून्द। ओ हिन्दी कविता हम ओना बहुत कम लिखने छी, लेकिन हम ओस की बून्द अहाँ सबके अगिला एपिसोडमे सुनबै छी। राधे भाइके ई तेसर कविता अपने लोकनि ता धरि सुनल जाउ, हम ओस की बून्द फेर सुनायब।